कितना प्यारा वादा है हिम्मत वाली लोगों की इन मस्ती में देखो न क्या अखनी कर गोबर डाल- उठाइ छियै ओना भैंस वाला लाद में घासो नहि देने छियै हाँ ये एते गंदा जे छै कखनी बाहरबै सहारबै ओए, करते जे छियै करिते तऽ छियै एते देर लगै छै करैमे ये कते दिन होइ गेलै देखू तऽ चट चट के खेल भाई चट चट के कए जल्दी काम खत्म करू हँ सुनू ना की ये हमरा जे खुशी लगैया कथी के खुशी लगैया पूजी लाल या ना हाँ चुपो नहीं आ बोलो खुशी से तऽ रहले जे ई भोज करै छै ये तऽ भोज करै छै तऽ खाय ला वाला नहीं है ना कथी के भोज करै कथी के भोज करै पूजी लाल भोज करै छै तऽ भोज कथी के भोज करै छै ओ अपना बेटा के बियाह करै छियै अहाँ अहाँके कहलक गीत गाबै लए आबै लए भाय बकलोले जकाँ बात करै छियै अहाँ ये हमरा गीत गाबै लए आबै छै हम गीत जेबै गाबै लए नीके बात कहै छियौ तऽ की नीके बात कहै छियै हमरा गीत गाबै लए नहि छै तऽ हम कथी करै लए जेबै गीत गाबै लए के आयल छल बोलै लए ये एकटा धिया पुता आयल छलै धिया पुता आयल छल कहलियै नहि जे तऽ गीत गाबै लए नहि होइ छै गीत हमरा सिखा दा अहाँ आब अखनी हमरा सिखाबै गीत तऽ हम सीख जेबै ये अरे दुइये पाँति गप कनिया सगे भीड़मे जे जेबै तऽ एकटा ने अगुआ रहै छै आ रस रस एकटा के आठ टाका देने जेबै एकटा के आठ टाका देने जेबै अहाँके गिटारो बनि जेबै सुपारियो भए जायत लियौ तऽ सिखाउ तऽ हमरा ओहिठिना तऽ कुर्सी बैठ कऽ चलू संगीत ध्यानसँ सुनऽ पड़ै छै कनि एकरा अथी कए दै छी काटि दियौ तऽ लियौ हम जाइ छी तऽ ओतऽ बैठे लए रत्ती बाप रे बाप गीत तऽ कहलियै सिखा देबै हमरो मन पारऽ पड़तै ये हाँ। चल काम करै आ भए गेलै भए गेलै एतऽ आबू ए चलि एली एक मिनट एक मिनट आबू ने ये एकटा काम सरिया के नहि करऽ दै छै रौ चलि एलियै कते देर लगबै छियै तखन से हल्ला करै छियै सुनै नहि छियै कतौसँ आबै छै ने तमसाले आबैत रहै छै ये चाय बना लिअ जाउ चाय लऽ कऽ आबू तऽ एक कप आ चाय जे छै से भैंस कहाँ दूहलियै भैंस नहि दुहलियै की करैत रहियै एक भोर से तखन से काम करिते छी ओते घास काटि कऽ आनलियै तऽ घास के कुट्टी काटलियै तऽ ये पहिले गाछ भैंस दुहि लेतियै तब जतियै घास काटै तऽ नहि हेतियै अखनी हम चाय कथी पीबै आ जखनिए मन दे तखनिए दुहि लेतियै तऽ चाय हम अखनी केना कि जाउ हमरा चाय बना कऽ आउ बुझलियै कि नहि बड़ अहाँ नौटंकी देखाइत रहै छी अच्छा दूध एहन छै तऽ पानि थीपे नहि यौ ये नया ने चाय लियौ पंखा लियौ हौंकू तऽ गर्मी लगै छै तब ने बाप रे थाकि गेलियै बाप रे आज अहाँ देखैमे लगै छै जेना लगै छै कि अथी रह कथी ये श्रीदेवी के माय श्रीदेवी के माय कतऽ से चलि एलै ये श्रीदेवी कहबै तऽ नहि हेतै श्रीयो देवी से सुंदर रहे ओकर माय ए हमे तऽ एहन लगै छै ये केहन दिव्या भारती के साक्षात मौसी जकाँ हे अहाँ जे छै ने हीरोइन के नाम नहि लै छियै ओकर माय आ मौसी करै छियै हँ एकटा संग मिलैया एकटा संग ककर संग अथी जे छै कथी ये कोन हीरोइन जे छै अथीमे दिल के कलम से लिख दू तेरा प्यार कोन फिल्म के छियै रौ ई की करै छी रौ आ करिश्मा कपूर जकाँ लगै छै करिश्मा कपूर ई कहलियै ने 100 टका बात ये माय डार्लिंग ये आँय? देह हाथ की नहि धरै करै छै छी होकू रौ? ने ये ए की करै छी की करै छै आँखि मे तोरा कथी जो सियल छौ कनियोटा बुद्धि नाम के चीज नहि छौ कनिया के बैठ के बेना डोलाबै छी कनिया बैठल जतू पूरा हौकै छी एना जे एको दिना माय बाप के सेवा करने रहती ने तो डायरेक्ट स्वर्ग में वास मिलतियो जगह मिलतियो स्वर्ग में ओतऽ सीटो होना चाही की सीट होना चाही कर्म करबी ओहन तब स्वर्ग में सीट भेटतै ओहिना भेटै छै कनिया के बेना डोला के तऽ कनिया के कनियोटा बेना ये कनिया के बेना डोला छै तऽ की भेलै अहाँ के कला छाती फटैया छाती नहि फाटतै गाम समाज में पहिने औरो हमरा के घुरि जाउ। कनिया छै की अरे औरो छै कि है सबटा छियै गे चौराहा पर लगा दै छियै कुर्सी आ कहै छियै घर वाला के हम तऽ केना और ना। सब छै तऽ और सब हमर कनियो जगह टा नहि लिहाज छै करियो, कनियो टा लिहाज करू के एहिठिना कोन काम एहिठिना गाँव के जे कोन कनिया एना करै छै कोन कनिया नहि जे कते नहि करै नहि छै से- पकड़ला छै गे जे कोइ नहि करै छै से हम करै छियै बुझलियै कि नहि हम करै छियै ए बकला ए बकला लाग चल देबै छै ने सारा पुरखा के इज्जत माटि में मिल जेतै गे ए बाप रे बाप अपना तऽ जेना लगै छै एहन काम करने छै कि एकदम बाप पुरखा के इज्जत एकदम उ आसमान में बिना उछलै काम छै करले छिकरे जो काम बकलो जकाँ छै भरि दिना एना के चोंच में चोंच दुनू टा मिलेने रहै छै बेना ए, लाग चलि जो मुकैत ना रहै छै तमसाइ छै चलि जो। सुंदरता खत्म भए जाइ छै बाते नहि खत्म भए जो ने घर में बैठा के खोब के हौंकैत रहिए एते लोग के देखाना जरूरी छै कनियो टा लिहाज कर चलू घरे में हम बीच चौराहा पर बैठा के ना ये, तोरे हमरा एतऽ बैठू कथी ओकर बात सुनै छियै कथी ने सुनते एटा कनिया छै वएह बर छै तऽ की तऽ अहाँ की कनियो टा करू बुझाइया? शरम करू कनियो टा छै नहि एना गाम करबै समाज में ना कोइ शरम करै छै नहि करै छियै शरम बेसी नहि बुझ की कथी बेसी बुझै छियै नीक बात कहै छियै तऽ बेसी बुझै छियै बोरिया छै जे करबी बोरिया छै तोरे टा बोरिया छै लोक के बोरिया नहि छै हेतौ तब पता चल हेतै तब पता चलतै कोनो बोरिया नहि छै हमरा से हाँ पता तऽ नहि छात चलतै जाना ओ तोरे खान के जोका बेना करै छियै डोलाबै कथी लए तऽ मुँह पुरकी करे लए आबै छियै हाँ मुँह पुरकी करले देख के तऽ हमरा जे छै ने कथी छाती फटैया छाती नहि फटै छै करुण हुकुन ये मने से घरे तोड़ के चल जाइत रहे एठना से की देखै छियै भोरे भोर के हाँ चल जाओ ना ककरा नीक हेतै चल जाओ केकरा नीक चल जो ने ई डी हमर भाय छै चल जो दी एकर भाय थे गे रष्टी कयल छै एकरा नाम एकर भाय छै एहिठिना केस के एनमा तऽ करू ने कनियो टा एको रत्ती बुद्धि नाम के चीज नहि छै बाप पुरखा सबके नाम आ तोरा बुद्धि छौ तऽ जो ने बाजार में बेच लिह बाजार बेचले की कोइ मुँह ना लगाइ देखाबैत छी? रह अहाँ बाप हो पुरखा के कोन नाम बेचैत रह ओहिना बोलैत रहतै बोलै वाला बोलैत रहतै जलै वाला जलैत जल रहतै गुजरल। अपनो आरके जलाबै वाला छै ने जलैत रहतै बाप रे बाप एक केस जे एना माथा पसरल यऽ हाँ जेना लगै छै साक्षात हीरोइन रह हाँ सच्चे है सुनू ने हाँ हमर जे छै से चाय नेना आबै छै हाँ जाओ एक कप चाय जल्दी एकदम गरम गरम स्पेशल कड़क वाला चाय बनाबे कड़क वाला कड़क वाला सड़क पर पीबै तब बढ़िया हैत की एते पीबै ये तऽ ई सड़क नहि छै बीच में जतऽ हाँ, डकार हेतै, देख हेतै। के पियै छियै हे तऽ ई राखि दी हाँ राखि दियौ जाओ अहाँ जाओ बाप रे बाप नीक से चाय बना के आबियै हाँ बाप रे गेलै केहनो के चाय बना तखन से तऽ माथा खराब करि देलकै ऊपर से कोन कहाँ लोग चलि एलै मौगी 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 खाली करे जेना लगे अपना कहियो मौगीके मुँह देखनाइए नहि रहै बाप रे बाप फुल कप छै कि हाफ कप छै तूने प्रीत जो मुझसे जोड़ी मैंने रीत रस्म सब छोड़ी प्यार में तेरी पागल हुई रे प्यार में तेरी पागल हुई तू मेरा मैं मोहन मन की नगरी में हलचल हुई रे यू पिउ न ये लो लियो ये लो हाँ। चाय पिउ और कोनो कर्म बाकी रहि गेलो या तऽ कहै छियै या की जाके जो करम किए जे साड़ियो खींचिए कम से कम तऽ खींचते हैं अहाँके कथी है यऽ हाँ तखन ओकरा आयल ए छलियै, एना अखनियो कहूँ छलियै घर वाला के नौकर जकाँ व्यवहार करलकै ये ई कोन दोसरो के नौकर? घर वाला छै के एटा के घर वाला ये नहि अपन कनिया के चाय पिए छै तऽ नौकर बनि जाइ छै कतऽ लिखल छै चाय ये पियै छै। हाँ कोन किताब सब में चीज लिखल के छै सिस्टम छै ने सब चीज के तरीका छै ने तऽ- जे बेटी पुतोह के संस्कार छै से करबै कोई से ऊपर उठ के करे लागबै गे ए जो ने ए हमरा आर के जी करै छै प्रेम से तऽ एकर मतलब की अहाँ एकरा से सारा की सबटा साड़ी खिंचेबै गे और तोरी बोलो सब करते तऽ की भेलै नौकर बनि ओहो गेलै करतै गे। हाँ? अहाँ तऽ हद पार कर देलियै दुनू गोरे हाँ हद पार अहाँ किताब करै हमरा छियै। घर तोड़ के जाय पड़तै ने तऽ आरू जा दोसर जगह घर बना लेब गे हमरा आर के तऽ हमरा कतौ जाय दोसर वला ठिना नहि जमीन छियै। छै जे जेबै हाँ। जमीन छै जे जेबै गाम घर में छै और कि नहि छै गे तऽ लोग के की करै छियै हमरा आर के की जोकर करै कान छी? लगा देलकै जे ढोल करै बजै छै अपन छियै महीना में कर ने ई लोग के देखा देखा के ढिढोरा पीटने करै छै देखा हम कनिया कते पिउ। गुलाम छियै चाय पिउ ना अखनी लोग के गुलामियों डी के पर हद छियै होइ छै। अखनी लोग के डी पर छियै कि अपन डी पर गुलामियों छियै के हद होइ छै गुलामी नहि के सो हद पिन्हा होइ दे छै। ने पैंट शर्ट पिन्हा दे ओकरा साड़ी पिन्ह के तू काज कर मुंह झापड़ हो तो कम से कम लोगो तऽ नहि देखते ने जो ने अपना अंगना में पिलाया तू तऽ मरद के नाम पर कलंक भए गेल छी रो कलंक हाँ अपना तो मरद के नाम पर एकदम जिंदाबाद छाप छियै। छाप नहि छियै तऽ ओहिना छै हमरा। छोड़ि दियौ, कोइ छोड़ि। कहे ने एकर तुंगरी बता दिअ ने। कहै छै हम नहि एना हाथी की कहै छै, कनिया के गुलाम बनल घुरै छियै, सब चीज के तौर तरीका छै। तऽ जो ने बीबीए बद से बनिह जो ना। बीबी बदशा बनिह, सब चीज उठा के पी लेली। जो या करे में रहलो और जे बाकी छौ ओ कर। कल से भाड़ा बर्तन सब माजे घर के। हाँ, चूल्ही माजतै चौका सब नहि, करिहे। चाय तऽ माजबे बनेबे करतै। करली। अब खाना कथी ले बाकी रहतौ, ओ पका ले, गोबरो पाथी है काल्हि से ले। सब कुछो करतै। जो। जान अहूँ करबै अपन कनिया के। कनिया के अपन इएह सबटा कनिया या बर छै गे। छियै ने तऽ। सब चीज उठा के पी लेलकै गे, जो कपड़ जरुआ सब नहि। कपार तऽ ओकर जरल छै। कपार तऽ ओकर जरल छै। माय, चाय तऽ बड़ी नीक यऽ ये। नीक छै ने? बड़ी नीक यऽ। कड़क बनेली, कड़क। सुनू ने, कहलहुँ कहलहुँ कि जलै वाला आदमी जे छै ने, जलिते रहत। जलते रहत। लेकिन पति पत्नी के जे प्यार होइ छै ने, प्यार होइ छै ने, से अटूट होइ छै। हाँ गो वाह गो, कते बुझै छी गो। ये ई चाय हम पिलियै ने। हाँ। अहूँ पिए तऽ। पियो ना। अरे बाप रे बाप, आब अपना आर का एक एक कप संग दुनू गोड़ा भए भए जेतै, हाँ ये। चलू पीते अंगना में चलू। चलू, मिल बाँट के पिए छै ने ये तऽ प्यार बढ़ै छै। चलू। हाँ, पियो ना एक बेर, पियो ना। हाँ, पियो एक बेर, हमरो पियो। बाप रे, देखते फेरो छोड़ा कोनो से। ये देखते तऽ की भेलै? कहलहुँ ने हमे, याद या ने हमर बात? हाँ, याद छै। तब चलू, लाउ, चलू। अरे वाह, जले वाला जलते रह, जलते रह अभी।